बात नहीं समझ। मंगला रे, घर में छे? कहलिए कि खाना खा ले। हाँ, खा लेली। कहलिए 1000 के जरूरी छलै, 1000 रुपया दी तऽ। देखी, सदर खान पाइए मांगैत रहै छी, कतऽ से पाइ दियौ तोरा? कतऽ से लोग पाइ दे? बाल बच्चा के कतऽ से पाइ दे? खाली तोरा जलमाबे के शौक हो। देखी तऽ। आँय? माय बाप से एना लोग गप तऽ केना करै लोक छै? बात करे? तऽ काल्हे ने 600 रुपैआ रहू देलियौ। हम तऽ देलही 600 रुपया तऽ उठि पुटि गेलै दोस्त सबके यार खाय पिए के चक्कर में। सब दिन पाइ कतऽ से आनिए, हमरा समझमे नहि आबैया। तोरा पैकेट खर्चा दुआरे एते दुलारू छै जे हम दू तीन गो किस्ती उठा नेने छी, ओ किस्ती नहि भरै छी। की हेतै, नहि हेतै, से नहि समझमे अबैया। आ तू सब दिन पाइ चाही, पाइ चाही। कतऽसँ पाइ अतै, कह ने? कतऽ से तो कमाई हो वहाँ पर बाहर में कथी करे हो? कहे ओतऽ से पैसा भेज तू। मतलब ओ पाइ भेजतै आ तू एते बड़के भऽ गेली, तोहो तऽ कमैती खोटैती। आ कहै छै बेटा बढ़ै छै तऽ बापके कि नहि कन्धा पुरै छै। आ तू केहन बेटा छै जे खर्चा केने जाइ छै? कर्जा लऽ लऽ के दै छियौ, किस्ती उठा उठा दै छियौ, बाप पठबै छियौ से दै छियौ। आब कतऽ से दियौ? जहाँ से दे तू हमरा जते पैसा दे। तोरा पाछू पैकेट खर्चा हम दै छियौ, वो आ देलियौ, ततेमे हम घर बना लेने रहिती आ एने घरमे रहिती। जादे तू हमरा रामायण कहानी नहीं सुना। तू देबही कि नहीं देबही पैसा, से पहले बता। पाइ नहि छी, रहै छी तऽ नहि दै छियौ। तोर सब दिन कैसे ही ढिठा बिठा हो रहै छै तऽ नहि दै छै, रहै छै तऽ नहि दै छै। बौआ रे, टंकी करत रहै झूठ छै। नहि कहै छियौ, जान क्रिये कहै छियौ, अपन शपथ हे। पाइ नहि छी तऽ दितियौ, फेर पाइ होती तऽ देबो। बाबू ने हमर एते कोबला पाती केलाके बाद तब तू हमरा भगवानके मांगल चांगल एकटा बेटा भेल छै। तोरा नहि देबै तऽ ककरा देबै? रहे दोसर दे। बेटा बेटी छी हमरा? रहे दे, ई सब सफाई नहीं दे हमरा सामने में। सफाई केकरो और के सुनै है, दी है का बोल भरोसा। केहन भऽ गेलै कुपात्र रे। माय से एना गप करतै लोग? केना बात करी, की करियो तो? आरती उतारियो तोरा? हमरा कहै छै कि जन्माबऽ के शौख रहो। जखनी 2000 4000 रुपया मांगे छौ, हट घड़ी कनिते रहै छै। कहियो हंसी खुशी से देलियै तू हमरा तऽ पाइ? हट घड़ी पाइ कतऽ से दियौ? घर में फरै छी पाइ, कह ने। घड़ी रहै छी तऽ नहि दै छियौ तोरा। रहे दी, बस रहे दे, जादे नहीं बोल, हमरा जाय दे। रे सुन ना रे बा, दिन पर दिन ई छौड़ा के देखै छी, दिमाग चढ़ले कमानी जकाँ भेल जाइ छै। की करै छी, नहि करै छी? कहियो दारुओ तारू तऽ नहि देखै छियै पी के अबैत घरे। ई पाइ लऽ जाइ छी तऽ की करै छी से नहि जानि। हे भगवान, एकर रक्षा करियौ, नीक बुद्धि दियौ, तोरे देल छौ। किछो नहि समझ। कहीं गेलै भौजी से नहि जाय। ओकरा चलते हम माय सबसँ झगड़ा करै छी, सबसँ लड़ै छी। आ ई जे हमेशा घरमे रहै ढुकल, एकरा तऽ कोनो चिन्ते फिकर नहि है। आबि गेलियै महारानी? हँ। हँ, आबि गेलियै। कतऽ रहै छियै? कहाँ कतौ रहै छी? ई सबके देख लेबै एने ओने तभिए ने एबै कि थरथरायल चलि एबै आ कोइ कहूँ पछुए नहि कि भऽ गेलै लेने के दिन। बाप रे, ई तऽ एकदम सुन्दर लागि रहल छै। की बात है? हम खराब कहिया लागै छियै यौ? हम नहि, आइ कुछ ज्यादे लागि रहल छी। हँ। हँ, ओनाहितो अहाँ देह पर ई बनारसी साड़ी खूब खूबसूरत लागि रहल है। ई देल के कर छियै अहींके ने। तब बुझ, और सब बताओ। और सब ठीक छै, अहाँ अपन सुनाउ। अच्छा। हाँ। अहाँ तऽ बड़ी हरियरी लगैया अहाँके। अरे, हरियरी कथी लागू? जब ये घर से निकले छै दिमाग में टेंशन भऽ जाए। हमर माय के तऽ जनमे करै छै केहन है खरूच टाइप के। सच पूछू ने, ओहन ओहन मायके ने तऽ आदमीके गला घोंटि कऽ मारि देबाक चाही। अहाँके माय नहि, अहाँके ओ जन्मक कसाइ छी। छोड़ू, आखिर ओकर नाम नहि लिअ। हमरा ओकर नाम सुनिते मूड खराब भऽ जाइए। अरे, हमर माय से थोड़ी प्यार केलियै अहाँ, तऽ हमरा से प्यार केलहुँ ने। अहाँके सही तऽ बात। हम रखब ने। हम अहाँ से प्यार करै छी, अहाँ हमरा से प्यार करै छी। हँ, हम आम खाइसँ मतलब रखै छी, उठली कि नहि प्यार हमारा अमर रहेगा, याद करेगा जहां। तू मुमताज है मेरे ख्वाबों की, मैं तेरा शाह जहां। ओ आ सहीमे अहाँके इहे गाना पर तऽ हम फिदा रहै छी हरदम। जानै छियै, ओहि दिन जे हम पोखरि महार पर बकरी चराबै छलियै, अहाँ जे अपना भैंसीके धोए लए गेलियै, गाना गेलियै, ओहि दिनसँ हम अहाँके पीछे लागि गेल रहियै। डर के मारे कुछ कहि नहि पाबै छलहुँ कि पता नहि अहाँ की कहब नहि कहब, कहि कहि देब हम घर जाइके मायके, ताहि दुआरे। अच्छा, नहि। अच्छा, एगो बात कहू भौजी, हमरा से कते प्यार करै छी? अहाँ से? हाँ। बाप रे, मत पूछ, ये जान से भी ज्यादा अहाँके हम चाहै छी। झूठ बजै छी। कसम से। सच में अहाँ हमरा से प्यार करै हम छी? बहुत प्यार करै। शादी करबै हमरा से? क्या बेर कह, हम कभी भी हम अपना पति के साथ खुश नहीं रहै छी और हरदम हम अहाँके चाहै छी। खाल तऽ हमरा माथा पर हाथ दऽ के कसम। कसम से कहै छी, अहाँके क्रिया कहै छी, कभी अहाँके धोखा नहि देब। सच्चे? चलू बढ़िया, आइ हमरा विश्वास भऽ गेल कि सच में अहाँ हमरा कहियो धोखा नहि देब। कहियो नहीं हम अहाँके धोखा देब और अहाँके चाहलहुँ हम हरदम चाहैत रहब। तुमसे ही प्यार किया है हो, तुमसे ही प्यार किया है, तुमसे ही प्यार करेंगे, हम जितनी बार जिएंगे, हम जितनी बार मरेंगे, हम जितनी बार जिएंगे, हम जितनी बार मरेंगे। जते बार जीवे तते बार प्यार करब अहाँ से। सही करिते बात। रहब, हाँ। भगवान करे अहाँ सनक चाहे वाला देवर जी सबके दे की? आ अहूँ सन के खूबसूरत घरवाली सबके दे। अच्छा। हाँ। अखन तऽ हम अहाँके भौजी छी, हम घरवाली थोड़ी ने बनबै। अरे भौजी छियै के मतलब की, लेकिन घरे वाली छियै ना, सब सुख तऽ हमरा दै छियै ना। बस एकटा शादी कऽ के अहाँके घर लऽ जायब, तकर बाद सब टेंशन खतम भऽ जेतै। ठीक छै, सुनू ने। की? आब बहुत देर भेलै। ठीक। जाइ छी। ठीक है। ठीक, फिर मिलब। बाय। बाय। दीदी। हँ, कहू। ठीक छथि? बाप रे, धमिनिया जकाँ रास्ता हमर घेरै छियै, कोनो बात? केना बजै छथिन देखै, धमिनिया जकाँ। हमरा हरदम तऽ ई बुझाइया झगड़े वाला बात कने से बाजै टकरा छथिन। जैती, ताहि लेल कहली। कहू ने। आँय? की हाल खबर? हाल खबर ठीक छै। आ तऽ पुछलियै नहि ठीक छै तऽ कहै छै हँ, धमिनिया जकाँ ठीक रास्ता छी। आँय? ठीक छी। बुझलखिन, हम तऽ जाइ छलियनि हिनके लग। हमरा लग? हँ। की कहू ने। एकटा बात कहै लए, बुझलखिन, लेकिन कहबनि तऽ खराब लगतनि, हमरासँ लड़ती, हम बुझै देखिए, छियै। आब और पहिले ही खराब वाला बात कहबै तहने हमरा खराब। खराब वाला बात नहि कहबनि, जे मतलब गाँव घरके आदमीके अथी होइ छै से कहबनि, बुझलखिन। देखू, घुमाउ फिराउ नहीं, जे कह के से सीधा सीधा कहू। देखुन, घुमा फिरा कऽ नहि कहै छै। अभी हम गेल छलियै खेत देखै लए, बुझलखिन, ई भट्टा वाला खेत नहि है? हाँ। ओहिठिन। हाँ। तऽ हिनकर बेटा तऽ मंगला छनि। हाँ। से पहिले कहू। आ ओ फेकना काकाके पुतोहु नहि छै शनिचरी? हाँ। बुझलखिन, दुनू छलनि ओतऽ प्यार प्रेम करी, बुझलखिन, है नहि? किछो बजने जाइ छी। हम तऽ अहाँके दुनिया में बुझिते कोनो नहि भेटल है उधवा उठावला, तऽ हमरे बेटा भेटल है। भैया भेलन ना, हम तऽ पहिलेये कहलियै ने जे कहबन तऽ खराब। देखुन, ऐसे आइ हिनकर बेटा केलकै, काल्हि भने हिनकर हमर बेटी। अब ओहो कहै छी कि एकर दूटा पुतोह के संगे आँय? अरे सही कोनो कहि छौड़ी के रहल छियै। संगे वो न। तऽ छौड़ी एहन उधवा नहि केकरो उठावे के, अहाँके अपनो जाय जलमल यऽ। देख, हम कहाँ कहलियै हमरा जाय बुझलियै? जनमल नहि है। हम तऽ कहलियै हन जे पहिले ही हमरा आब हमर बेटा नहि कमाइ खोटाइ छै, छौड़ा सब संगे बौआइ छै, बुलै छै, तेकर मतलब ई नहि छै कि मौगी छौड़ी नहि ने बौआइ छै। अरे बुझलियै? हमरा ई कहै छथिन जे लबड़ी बनाबै छथिन, बुझलखिन, लेकिन काल्हि भने जे बेटा के माथा पर पड़तै। फेर अहाँ शराप नहि दियौ। शराप नहि दियौ कि हमर बेटा गलत करतै। ओहिसँ संस्कार गाँव घर के समझलियै? खराब होइ छै। खराब होइ पता छै। नहि चलतै। अपन बेटा देखू, अपना धिया पुता के देखू। हम तऽ ओहि लए ने कहै छै, हिनका के देखै छै तऽ हमरो हमर बेटा पड़तै। एते बड़ के गलती कहिए नहि सकै छै। आ विश्वास नहि करथिन तऽ एकरो कोनो ओहो के तऽ छै। कोनो छौड़ी सब पहिले छथिन नी, फलामा के पुतो। अरे तऽ नहि देखलियै छौड़ी तरह तऽ कहियन छौड़ी तऽ? तरह झूठ कहि दियन सब सबके। जाय जनमल, जाय जनमल होइ छै, से पहिले कहू। अहाँके हमरा जाय जनमल भेटल है उधर अरे तऽ जे उठावला? देखलियन से कहलिन हिनका जे जाय जनमल देखलियन। हमरा किया भेटत? हमरा एतबे करे पड़ै कहै छै तऽ खेत अपन जाय देखलियन जनमल छली ताहि कहने में दुआरे, ने से पहिले कहू। आ हमरा बेटा के बारे में एहन बोलै छै। हमर बाल बच्चा किया नहि? राख लगा के जवान घींच लेब सबसे बड़ा माछ जकाँ, से कहि दै अहूँके छियै। छीक लेब, कथी राख बुझली? कथी के छीकब? भर गाँव ई नेटुआ जकाँ बौआ छी, लोक के बेटा बेटी के उधवा हम उठावे एतऽ रहै छी, हम किया छिछियाल फिरब? ने हम तऽ कहै घरमे छी रहै छी, काम अपना के ने काज काज से के गेलियै। दुश्मन अनाज के। दुश्मन अनाज के करे है। फल्लावा के बेटी है, चिल्लावा के बेटी है, फल्लावा के बेटी है, चिल्लावा के बेटी है। अब हमरा बेटा के टांग धरऽ लगलो, हमरा बेटा के टांग धरऽ लगलो, हाँ? तो हो भेंट कऽ लीते ना हमरा मानला से, तो हो कऽ लीते ना, हाँ? कऽ लीते ना। ना तऽ तोरा टांग धरै छौ हमरा बेटा के, हमरा बेटा के टांग तोरा धरै छै, तऽ भीतर तक ले घुसा लीते। अपना घुसा ली है, बुझली ना, जाहि में जनमेले ओहि में छोड़ दै छियै दोछिया के। किधर जा रहे हैं? क्या हुआ? चाची, ठीक है किया? की भेलै बौआ? एहि गाँव में ककरो कोनो देखे नहि चाही छै। नहीं देखो जाए छे। हाँ? अहाँके नहि बुझलियै? देखियौ कनि, ओ नहि छै। हाँ। कथी नाम छै ओकर? कथी लए एते हक में छी अहाँ? गाँव वाली, बाप रे बाप, हकमै छी। हमरा तऽ मन खराब है, माथा दुखाइए 3 दिन से भिक्स लगा खूब हल्ला लगा के गुल्ला आराम होइ छै करै छी। बाप, हल्ला गुल्ला। आइ तऽ ससार दितियै नीक जकाँ ओकरा पेड़ू के, लेकिन छोड़ देलियै। देखियौ, ककर बेटा बेटी बुलऽ नहि जाइ छी? सबके आँय? जाइ छी। जाइ छी ने। हमर मांगला नहि कमाइ छी, खटाइ छी आ छोरा सब संगे बुलै छी। जहिया दिमाग में घुसतै, भेजा भेजा में घुसतै, अपने कमाए लगतै। कमाइए। की एकटा बेटा एते कबला से हमरा मांगल चांगल है, ओकरा मारि दे की? नहीं नहीं। नहीं कमाते तो मार देबै? के निपुतर काम भजाओ। करेला। हैं आ से ही धोचिया एते बड़का कलंक देलक, कहैया फलामा के मौगी साथे, फलामा के पुतोह साथे किदोनी हमर बेटा खेत में छलैया प्यार मोहब्बत करैत। एहन अकलंक देलकै, ओकर जहिया जलमल उठल जतै, ओकर जाय जलमल चलि जतै अलाइ चलाइ में। कहला देखबै से की होइ छै? आँय? हमरा बेटा के बारे में एहन बोलक धोचिनिया भैबा कपनी, ओकरा हम बाबा के करे जी खाजल तावा पर छलका छलका के। सुनबो नहि करै मत। तऽ तेज चिल्लाता है ने गुस्सा तऽ से। बियाह करा दियौ ने तऽ। अहिना बियाह कऽ दियै अहाँके? अथी बाप माता के 400 में बेच देलक केकरा हाथे से बुझै छी? 400 रुपया। ओहन नहि होइ छै। हाँ। 400 ने, 5 लाख रुपया लेने छै। ए एक कहै छै हिनकर हर बार से खर खाए। हाँ। हर बार से खर खाए, बकरी चट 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 चार खाए। चट हमरा नहि नहीं चाटै छै। सिखाए। एहि गाँव में बूढ़ से लेके बच्चा तक के केकरा मांगने के बेर सिंदूर पड़ल छै, हमरा से बेसी के बुझत? हमरा से के बेसी के बुझा वाला है? आ ओहि धचिया के, धचिया के भाई के खत्म गए गावड़ा बेटा के रंग देले है चोली में लगा सात सात फुटा के तरफ मुंह में निकल तक। देखिए देखिए, हमरा बेटा के वकलंक लगा छोड़ा वाला नीचे आंख पर चढ़ गेले हमरा। तू जत्ता देखबौ तत्ता ससार बाओ। चलू, टिंग टांग पर नाचे वाली है अपनी। की रे, की चाहै छै से कह। कथी होलो? की चाहै छै से ने कह। कथी हम चाहबै? बाप के नाक झोट टीक तऽ सब कटवाइए देलही, तो भर गाँव चाई चाई भेल छी। आ उ चुंगली एहन आदमी तोरा देखलकौ, आब देखलकौ कि नहि देखलकौ से तऽ हम नहि जानली, लेकिन भर गाँव ई बात के ढिंढोरा पिटने छी। कोन मौगी छौरी के रखने छही? जे तोहर दिमाग में खराब भऽ गेलै हन? कोन मौगी कि छौरी दिमाग तोहर के? सठिया गेल हन? उ चुंगली सौंसे गाँव कहने छौ, लड़त लड़त गर्दन बाज गेल हमरा एते। के चुगली के? आँय? चुगली नहीं छौ, उ गाँव वाली के पुतोह। ओकरा और कुछो न सुझाए है? ओकरा ओकरा ओतबे काजे छै, लेकिन तू तू बाज ना, बात की छै बात। हमरा तऽ बुझाइए करेजा फेंकैए, एते जोर जोर से लड़ली है जे कहीं और हमरा बल भेटतियो तऽ आइ नीक जगह खचातियै मौगिया के। तू बाज ना, बात की छै? बात कुछो नहीं है। तू नहीं मौगी के रखने चाहिए? नहीं, हम मौगी के रखने छी। आय एगो सनिचरी नाम के मौगी के नहीं रखने चाहिए? नहीं रखने छी। पैसा दे हमरा। आ पाइ कतऽ से दियौ तोरा हम? जहाँ से हो तहाँ से दे। पाइ हम कर्जा लाबे गेल छलियै, हमरा कोई नहीं देलक। कोई किया नहीं देलको? ला जहाँ से किया गहना नहीं मंगलसूत्र बेच के ला, देलकै? गहना जेवर बेच के ला। आहा, एहि उम्र में आब जाऊगा हम कहै छी जे एगो हम नथिया आधा टूटल जे हमरा बकरा भेटल है से रखने छी जे पुतोह आयत तऽ परीक्षा तऽ मुँह देखब, आ तोरा ओहो दऽ दियौ? तू ओहो पुतोह के दऽ सामने तू दियौ? नहीं देख। तू पहले ला पैसा ला, नौटंकी नहीं जादे बेटा कर के छी देली तऽ हम। पुतोह अयबे टा करतै, बेटा छी तऽ पुतोह अयबे तू टा पैसा करतै। देबही कि नहि देबही? पाइ कतऽ से दी? पाइ नहि तू छै। देबही कि नहीं? नौटंकी कहै छै तो बात नहीं समझ रे बगला रे। समझ में नहीं आबो बात। पैसा देबही कि नहीं देबही? रे कोरी बारे बतारी के मार चाहिए रे, रे घूल लग जतौ देह में अब हो गया। मारे तो कथी के राती उतार गयो। आई दिन लगी भगवान से ते कमला बाती के तोरा मंगलियौ कि तो हमरा पर हाथ चोरबे रे। रे अंगर अंगर के गिर मेरा सारा। वो सार बैठल हो परदेश में, रुपया कमा कमा के परदेश में कथी करै छै? हाँ? कथी करै छै? ई नहि कमै छै तऽ पाँचे उरी सुट सुट जे मुँह में जाइ छै, कतऽ से देती रे सारा? हमरा नहीं चाहिए 5 गो, हमरा खाली रुपया चाहिए। सब दिन 500, 700, 800 रुपया कतऽ से लऽ जैती? हमरा तऽ बुझाइए मौगिया सच्चे कहै चलैया। रे बात की छै? बोल बोल, बाजऽ पड़तौ, बाजऽ पड़तौ तोरा। कोन मौगी छी, कोन मौगी छी, बाज। सुने ला चाहे छी? तू हमरा मार पीट जा कर आज हम मरबे करू, लेकिन तू कह के मौगी छी? सुने ला तू चाहे हाँ, छी? के- तऽ के सुन छी? कान खोल के हाँ। कि हाँ, हम उ मौगी से प्यार करै छियै। रे गाँव घुट के भौजी है का। बाप रे। एतबे नहीं, हम ओकरा बियाह कऽ के बहुत जल्द घर में लाबे वाला रे छी। बियाहल मौगी के? हाँ। ओइ बियाहल मौगी के? हाँ। क्या दिन घट गेलौ आब? हाँ, क्या दिन घट गेलौ कि बियाहल मौगी के घर में लेबी तू बैसावला? बाप रे बाप गे बा, सही में हमरा उ मौगी या कहल कहिया भर गाँव चाय चाय भऽ गेल छी बात के। रे सारा दुआ दोसर कोनो नहीं भेटल हौ रे तोर ताहिमे बियाह नहीं तकलीफ के होतियौ। कोन बात है? रखबै हम, रखबी तू नहीं। सुन न बाबू रे, एकटा भाई छै, दोसर कोनो ने आगा पाछा भाई छौ ने बहिन छौ। ई दिमाग से ई बोखार उतार दे रे बाबू। हम कुछो नहीं जाने छियै। जब हम बियाह करबो तो ओकरे से करबो। उ हमरा से प्यार करे, हम ओकरा से प्यार केने छियै। साथ जिए मरे के कसम खेने रे छियै। कते बता तोरा बना देने छौ, किया एना करै छै रे मंगला? रे बुद्धि भ्रष्ट भऽ गेल छौ तोहर बाबू रे। तोरा हमरे क्रिया हो ई सब करे के छोड़ फेर कहै छौ तू दिमाग नहीं खराब करके देलियौ। बाप रे बाप, हे भगवान, एकटा बेटा देला वो एते बड़का कुकर अभी रे दोसर नहीं भेटलो जे बियाल की बौगी के चक्कर। जोर तो खराब। अरे बाप रे। एक लफ्ज नहीं बोल सकै छी। एक लफ्ज नहीं बोल सकै छी। ए, ए, सब कुछ बर्दाश्त कऽ सकै छलै, लेकिन ओकरा बारे में एक शब्द नहीं बर्दाश्त। बर्दाश्त कऽ सकै छी। की भेलै रे? की भेल कनिया? भैया की कहियन, घर के शिकायत। की भेलै? ई किया मारैया भाई अहाँके? परदेश रहै छै जिनका तऽ बुझले छी। हाँ। कते मन्नत कैला के बाद, कबला केला के बाद ई सरदुआ जन्म लेलकै। अरे से तऽ हमरा बुझल अछि, कतऽ कतऽ नहि एकरा अहाँके बच्चा के नहि होइ छल। हँ, कतऽ कतऽ नहि अहाँ गेलहुँ देखबै लए, कोन ओझा गुनी लगलै, अहाँ कबुला केलहुँ। कोनो कोनो दिक्कत नहीं हो दै छी, एकरा चलते कर्जा में डूबल छी, एकरा चलते घर वाला विदेश से पाई पठबैया से हम नहीं अथी से तऽ हम- घर नहीं बनैली, एकरा पाछू हम खर्चा करैत गेल। अरे से तऽ बच्चा के हम- मुँह नहीं मलिन हो आ से सरदुआ एते बड़का हमरा परिणाम देल रे मंगला रे। माता पिता के कुकबै छै, कतौ जेबे तऽ खधिए पैबे रे। बाप रे, भेल की भेल? भेल की? ककर पुतोह छै भैया, हमरा नहि बुझल छै। शनिचरी शनिचरी सुनै छियै। हाँ, हाँ, हाँ। हाल मौगी छियै। हाँ, तकरा अच्छा, एक- पाछू पता भेल छै रे, राखुन लाग जेतौ, तकरा पाछू पता भेल छै। बाप फेर कह दे के छोकरा धोखा लग देलकै। एक बेर नहि बैस सकै छी तऽ कहि देली हमरा से बुरा कोइ नहि होतै, कहि देली वहाँ। आ भैया सुनू ने, कहै छै ओकरा बियाह कऽ के घर मे लतै एकोटा बियाह बात के कर- नाक अरे ओ तऽ टूटल। पहिले से बियाहल छै। हाँ। जकर नाम तू कहै छह। हमर बहिन रहल अगुआ पठेले, नीक पाइ कौड़ी गाड़ी घोड़ा दै छल, से कहलियै घर बांध ले, तकरा बाद घर बाप बनेला के बाद रे हम बेटा के बियाह करब। ए। आ से सरदुआ ई रे नाक बौआ, कटवा कथी देलक। लए मति खराब भऽ गेलौ तोरा? हैं? अरे ओकरा संगे ओ तऽ पूरा गाम के बता केने छै। हैं, केना तू ओकरा चक्कर में पड़ि गेला? हम कुछो नहीं जाने छी। प्यार मोहब्बत उ उम्र लिहाज और शादीशुदा और बाल बच्चा देख के नहीं कयल जाए है। देखी तऽ- प्यार बस भऽ जाए है और हम ओकरा से प्यार के छियै, मोहब्बत के छियै, हम ओकरा छोड़ नहीं सकै हमरो छी। बात सुना। देख, बड़ा मन्नत मांगला के बाद तू एलहक हवे घर में, बुझलहक ना? हैं, आ माय बाप के दुख दर्द के नहीं बुझबहक, ओकरा चक्कर में नहीं पड़। ओ कते छौड़ा के बता के नहि छै तोरा से पहिने। हमरा कुछो नहीं जानी, कहे दिल लगी दीवार से तो परी क्या चीज है, हमरा आगे में ओकरा सामने में सब देखै फीका है। अरे तू सब बियाहल छै पहिले बस से। बियाह ले तऽ की है, हम ओकरा से प्यार करै छी, हम ओकरा से शादी करे ला तैयार छी, वो हमरा से शादी करे ला तैयार है। बियाह भेलै के मतलब की? मतलब तोरा बियाह नहि करा माय के मारबा ह? हैं? शरम नहि होइ छै? हम ओकरा से पैसा मांगे छी तऽ पैसा किया नहीं दैही? कतऽ से पाइ देतौ? जहाँ से देतौ वहाँ से देतौ। ई कतऽ से पाइ देतौ? हैं? घर के स्थिति नहि तू देखै छी? नहीं देते तऽ हम जाइ छी। इनका सामने में नहीं इंदा पर हमरा ओहि चबूतरा पर हाँ, हाँ। बैठल रही तऽ हमरा किस्ती वाला बेइज्जत कऽ के गेल। किस्ती हाँ। नहीं भरै छियै आ एकरा पाइ उठा उठा के देली, हमरा ई परिणाम भेटल। पैसा देते कि नहीं देते? नहीं देते पाइ तऽ हम जाइ कतऽ छी, बियाह कऽ के लऽ के हम घर में बैठा देबै। है, केना बियाह कऽ के? है, बियाह कऽ के किया लऽ अबही? बियाह कऽ के किया अनबही? माय बाप के शौक अरमान जरि गेल छै की? है, ठीक छै। अहाँके कहै छी, अहाँ बीच में नहीं जो बाजू। तोरा एहि में खुशी छौ ने, जो जिंदगी तोरा जी। जा जो, जा जो। हमरा चाहे हमरा घर वाला अरे के जा दू दियौ साल ना। ने 4 साल। हाँ। तकरा और बाद कते दिन? सुन ना, बस अब डोम चंडाल तोरा ई धरती पर हम नहीं जनै छियौ किछो। जिंदगी तोहर बचल छौ बस, बस, पूरा। जा हम दियौ एकरा। दुनू ठीक प्राणी हो। दू साल, हाँ, चार ठीक हो। साल। देखिए, हम आखिरी बियाह लेकिन कऽ के एकटा लऽ बात कहि दै छी बौआ, जहिया पछते में ना तऽ फेर अभी एही माय बाप के शरण में। भैया, जुलुम भऽ गेलै। की करबै, मति जकर मारल जाइ छै ने तऽ ओकरा आगूमे जे छै ने ओ किछु पढ़ि कऽ खिया देने छै, तते मोह मायामे ओकरा जकड़ि लेने छै ने जे माय बाप दुनियादारी इज्जत प्रतिष्ठा किछु नहि बुझै छै ओ। ओकरा बाप के की जवाब देबै भैया? नहि नहि, कहऽ तऽ पड़त ने। है, फोन कऽ कऽ सब बात कहियौ आ ओकरा बजबियौ गाम पर, बुझलियै ने? आ नहि तऽ बियाह कऽ कऽ जे आनि लेत तऽ बड़का जुलुम भऽ जायत। ई बहकि गेल अछि, एकरा कहुना कऽ कऽ सम्हारू, बुझलियै ने? अब नहीं सम्हरऽ वाला छै। जादे तू जिंदगी ओकरा जिए के छै, जेल कदिया करतै तेहने ओहिमे खसतै। हम कहाँ रहि गेलै ई से? टेंशन पर टेंशन दैत रहै साला। हम जकरा ले मर तकरा एखन पानिए नहि। कते परेशानी रहै छै, कते लेट लगा दै छियै अहाँ। अहाँके तऽ खाली मिलै लए पड़ल रहैया, हमरा यहाँ पता यऽ ने जे कते छुप छुप कऽ आबऽ पड़ै छै सब। सुनू ने, सुनू ने। हाँ, बोलू ने। आइ हम बहुत खुश छी। अच्छा। कहियो किया? किया? एहि दुआरे कि आब हम दुनू गोटा चोर चोरा छुपा कऽ नहि मिलबै, आब दुनू गोटा हमेशा हमेशा के लिए एक भऽ जेबै। अच्छा। हाँ। ई केना? चलू, दुनू गोटा भागि चलै छी आ दुनू आदमी मंदिरमे कतौ शादी कऽ लेब आ उधरे बाहरे परदेशमे कतौ रूम उम डेरा उरा लऽ के रहब। एहि दुआरे कि माइयोसँ झगड़ा केलियै हन, मारलियै पिटलियै, आब हमरा घरमे जेबाक ही नहि है। आब हमेशा हमेशा के लिए दुनू आदमी आजाद भऽ जेबै। छोड़ू, आजाद भऽ जाइ छी। हम नहि जाइ छी कतहु भागि पड़ा कऽ बियाह कर ले, शादी कर ले। भौजी, ई कथी बजै छियै अहाँ? हँ, सही बाजै छी। अहाँके की लागल जे भौजी एते भी बुड़बक छै? हमरा कपार पर लिखल छै कि जे गाँवमे सबसँ बुड़बक हमही कनिया छियै? आँय। कतऽ ई नहि अहाँ की बाजि रहल छी? अहाँ तऽ कसम खेने छी ने साथ जिए मरे के। जब अहाँ हमरा से शादी करे ला तैयार छी तऽ फेर कतौ लऽ जाब तऽ अहाँ रहै ला तैयार रहबै ने? अहाँ सन सन छौड़ा के हजारों के हम सर पर हाथ रख के कसम खैने छी जे तोहर बहू बनबो, आ हजारों छौड़ा हमर सपना देखै छै जे ओ अपना घर के हमरा बहू बनेतै। अहाँ तऽ भागै लए तैयार छी, ई सुन्दर सुन्दर छौड़ा घर में रखै लए तैयार छी, से तऽ हम गेबे नहि केलियै। अहाँ संगे हम भागि कऽ जब बियाह करै लए। हरामजादी, एहिके मतलब सब लड़का के साथ दिल के साथ खेलै छी तू? आँय कमीनो, तू हमरा पर हाथ उठेबी? केकरा पर हाथ उठेबी? केकरा पर हाथ हमरा पर हाथ उठेबी? उठेबी? केकरा पर हाथ उठेबी? कान खोल के सुन ले। सही में कहल गेलै कि तेरिया चरित्र दैबो न जाने। हाँ। तोरे ऐसन औरत के की कहल जाय? बेहाया कहल जाय, बेहाया, बेशरम कहल जाय। जुबान खींच लेबो। जुबान तोरा जुबान खींच लेबो। लेबो। इहे वादा कर छी, बेशरम कसम छी। कहि खाइ छी ही। बेहाया हाँ? तऽ तू छी जे कोख से जन्मेलको, जे में 6 दिन सोरी में रखलको आ 9 महीना पेट में रखलको और पोस पाल के बड़ा कलको, जब तय माय के तू नहीं भेली कमीना, तू हमर हेबी रे दोगला, तू हमर हेबी रे। हाँ, काल्हि के दिन के देखलको? देखा देली अगर तो हमरा अपन से सुंदर छौड़ी मिलतो तो तू हमरो ठोकर मारि तू सकै। देखा देली अपन तू की चीज छी जे सही में ओका का कहै छलै गांव घर के की कते छोड़ा के ई अथी केने सन केने हे पगले ने, और कान लेकिन खोल के हम तोरा सुन ले। पर विश्वास केलियौ। कान खोल के सुन ले, हम आइ तक ने तोरा से प्यार कलियो हन, ने करै छियो, ने करबो जिंदगी में कभी भी। हमरा तोरा पैसा से प्यार छलो। आइ के बाद रिश्ता खत्म, समझ गेलियै? हमरा बुलाबै के कोशिश नहि करियो। सही में कहल गेलै तेरिया चरित्र दैबो न जाने। हमरा से बहुत बड़ा गलती हो गेलै, बहुत बड़ा गलती हो गेलै। औरत के चक्कर में पड़ के माय के इज्जत नहीं कह पेले, माय के सम्मान नहीं दे पेले। कोई बात नहीं, जे बोले से निके बोले। अब जे छे माई के पास, माई से माफी मांगलो।